गोर लागै छी मिथिलावासी सभगोटाके। जितिया पाबनिके बहुत बहुत शुभकामना अछि अहाँ सभगोटाके। आओर आइ हम जितिया पाबनिके कथा लऽ कऽ, नहाय खायके कथा लऽ कऽ अहाँ सभगोटा लग उपस्थित भेल छी। अहाँ सभगोटाके कहब, कथा पूरा सुनब, कहियो अधूरा कथा नहि सुनबाक चाही। आओर अहाँ सभगोटाके जितियाके व्रत खूब नीकसँ होय से आशीर्वाद। तऽ चलू जितियाके कथाके, नहाय खायके कथा हम शुरू करै छी। जय जितवाहन भगवान की जय। तऽ एक दिन जितवाहन भगवान जे रहथिन, स्वर्ग लोकमे रहैत रहथिन। तऽ एक दिन हुने की केलखिन तऽ घूमैत घूमैत मृत्यु भुवनमे एलखिन ओ घूमऽके लेल। मृत्यु भुवनमे ओ घूमऽके लेल एलखिन। मृत्यु भुवनमे घूमैत रहथिन, चारू तरफ सब किछु देखैत रहथिन। देखैत देखैत हुनकर नजर कतऽ पड़ि गेलै तऽ हुनकर नजर पड़ि गेलनि मड़ुआपर, जे मड़ुआ रोटी हमसब खाइ छी। देखै छथिन मड़ुआ भागल पड़ायल जा रहल छथिन, जा रहल छथिन, जा रहल छथिन। मड़ुआके जे देखलखिन जाइत, जितवाहन भगवान हुनका लगमे जाकऽ कहै छथिन की यौ, की बात छै जे अहाँ जा रहल छी, कतहु जाइ छी की? तऽ ओतऽ कहलखिन कि जे मड़ुआ कहलखिन कि जे हँ, हम ई मृत्यु भुवन छोड़ि कऽ जाइ छी। जितवाहन भगवान कहलखिन से किया, अहाँ किया छोड़ि कऽ जाइ छी? तऽ कहलखिन सुनू ने, हमर एहि धरतीपर मृत्यु भुवनमे कोनो काम नहि छै। तऽ कहलखिन से केना अहाँ बुझलियै? जितवाहन भगवान कहलखिन केना नहि बुझलियै, कोनो पाबनि तिहार होइ छै एतऽ तऽ सभसँ पहिले मड़ुए मसुरी लोक कात करै छै, आ नहि कोनो पाबनि तिहारमे ओकरा खाइ छै, आ लोक अनदिनो मड़ुआ रोटी ओतेक पसन्दसँ नहि खाइ छै, तऽ हम एतऽ कथी लए रहू? तऽ कहलखिन सुनू ने, अहाँके नहि बुझल अछि, मड़ुआ रोटीके तऽ बहुत जरूरी काम छै। कहलखिन कोन जरूरी काम छै? तऽ कहलखिन कि जितियाके जे व्रत करथिन, आश्विन महीनाके कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके नहा खेथिन। हरेक स्त्रीगण जे जितिया व्रत करथिन तऽ ओ मड़ुआके रोटी खेबे करथिन। मड़ुआ रोटी नहि खेथिन तऽ हुनकर व्रत पूरा नहि हेतनि। एतेक तक छै। तऽ आब अहाँ कहू, अगर अहाँ ई मृत्यु भुवन छोड़ि कऽ चलि जेबै कनि देरके लऽ कऽ, तऽ अहाँके कतऽ खोजऽ जेथिन गऽ? मड़ुआ कहलखिन ई तऽ हमरा नहि बुझल छलए। कहलखिन तैँ अहाँ भागल जाइत छलहुँ हेँ, अहाँके तऽ मृत्यु भुवनमे बहुत बड़का काम छै, ई व्रत बिना मड़ुआ रोटी खेने पूरा नहि भऽ सकै छै। तऽ एहि तरहे मड़ुआके जगह देलखिन जितवाहन भगवान। ओकर बाद फेर किछु दूर ओ जाइ छथिन, जाइ छथिन, जाइ छथिन, तऽ ओ की देखै छथिन जे पोठी माछ जे हमसभ देखै छियै, ओ पोठी माछ छटपट छटपट कऽ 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 आ भागल जा रहल छथिन। तऽ जखन ओ पोठी माछके जे छटपटा कऽ जाइत देखै छथिन तऽ ओतऽ जा कऽ जितवाहन भगवान कहै छथिन जे की बात, अहूँ कतऽ जाइ छी की? कहलखिन हँ, हम जा रहल छी, एहि धरतीके मृत्यु भुवनके छोड़ि कऽ जा रहल छी। जितवाहन भगवान कहलखिन की बात छै जे सब जा रहल छी? तऽ कहलखिन हमसभ कथी लए रहू, ई माछ हमर नामे माछ अछि, सभ काम नाश। माछ जे छै, कोनो लोक एहि धरतीपर जे जतेक छथिन मनुष्यसभ, ओ अपन सिर्फ जीके स्वादके लेल हमरा तरि बघारि कऽ खूब स्वादसँ खाइ छथिन जब हुनका इच्छा होइ छनि तऽ। आ जब कोनो पाबनि तिहार होइ छै तऽ ओ सभसँ पहिले माछके हटा दै छथिन। तऽ हमरा जखन कोनो पाबनि तिहारमे कामे नहि छै, लोक एकटा जीके स्वाद लए कहियो काल खा लै छथिन, हमरा रहऽके कोन जरूरी अइ? हर चीजके पाबनि तिहारमे काम अबै छै, माछके कहियो सुनलियै कोनो काम अबै छै? जितवाहन भगवान कहलखिन माछके तऽ आओर बड़का काम अबै छै यौ, केना अहाँ बुझै छियै? कहलखिन कोन काम अबै छै? कहलखिन जे जे स्त्रीगण जितियाके व्रत जे करथिन, आश्विन महीनाके कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके नहा खेथिन, अष्टमीके व्रत करथिन आ नवमीके पारण करथिन, तऽ ओहि दिन माछ मड़ुआ तऽ खेनाइ एकदम अनिवार्य रहतनि। जे स्त्रीगण खाइ छथिन, विधवा छथिन, ओ नहि खेथिन, जे कोनो धर्मके मानि लेलखिन ओ नहि खेथिन, लेकिन जे सुहागन स्त्री छथिन ओ जरूर माछ खेथिन। तऽ अहाँ जे नहि रहबै तऽ केना कऽ खेथिन? तब जितवाहन भगवानके बात सुनि कऽ पोठी माछ कहलखिन ठीक छै, हमरा नहि बुझल छलए। तऽ एहि तरहे पोठी माछके जगह देलखिन। ओकर बाद फेर किछु दूर ओ जाइ छथिन, जाइत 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 कतेक देखै छथिन कि नूनीके साग जे होइ छै से नूनी साग ओहो हवामे कतहु भागल जा रहल छथिन। लगमे जा कऽ कहै छथिन नूनी सागके की यौ, अहूँ कतहु जाइ छी की? तऽ नूनी साग कहलखिन हँ, हम तऽ जाइ छी, लेकिन अहाँ किया टोकलहुँ हमरा? तऽ कहलखिन एहि लए जे देख रहल छी अहाँ कतहु एकदम जा रहल छी। कहलखिन हम तऽ मृत्यु भुवन छोड़ि कऽ जा रहल छी। कहलखिन से कैला? कहलखिन से कैला? आब अहीँ हमरा कहू, नूनीके साग ककरो देखलियै खाइत? लोक नूनी सागके नाम नहि लै छै कि ओहिमे केश कनियो ने कनियो भेटबे करै छै। नूनी सागमे लोक कहै छै केश छै, नूनी सागमे कोनो स्वाद नहि छै, तऽ लोक नहि खाइ छै। तऽ हमर जब कोनो स्वादे नहि छै, कोइ खेबे नहि करै छै, तऽ हम कथी लए रहू कहि कऽ हम छोड़ि दै छी धरतीके। तऽ कहै छथिन केना अहाँ बात करै छी? जितिया पर व्रत जे स्त्रीगण करथिन तऽ ओहि दिन हुनका नूनीके साग खेनाइ एकदम अनिवार्य छै यौ। से कहलखिन। तऽ जितवाहन भगवानके बात सुनि कऽ नूनी साग कहलखिन ई बात तऽ हमरा नहि बुझल छलए। हमरा तऽ नहि बुझल छलए ई बात। कहलखिन नहि बुझल छलए तऽ हम अहाँके कहि रहल छी जे जिनका नहि भेटतनि तऽ कतहुसँ खोजि कऽ अनथिन आ नूनीके साग खेबे करथिन। तऽ अहाँ कहाँ चलि जेबै, तऽ अहाँके कतऽ खोजऽ जेथिन? तब ई बात सुनि कऽ से जितवाहन भगवानके बात सुनि कऽ अहाँके से कहलखिन ठीक छै, जब अहाँ कहै छी तऽ हम रहि जाइ छी। तऽ एहि तरहे अहाँके से नूनी सागके जगह देलखिन जितवाहन भगवान। फेर जितवाहन भगवान कनि दूर जाइ छथिन, जाइ छथिन, जाइ छथिन, तऽ हुनका नजरमे की देखै छथिन? झिमनीके पत्ता जे छै, झिमनी झाड़े पाते, मतलब लतिये ततिये लेने उधियाल उधियाल जाइ छथिन। जितवाहन भगवान फेर लगमे गेलखिन आ हुनका देख कऽ कहै छथिन की बात, अहूँ कतहु जाइ छी की? झिमनी कहलखिन कि जे हँ, हम तऽ जाइ छी। कहलखिन कतऽ जाइ छी? तऽ कहलखिन कि हम एहि नृत्य भुवनके छोड़ि कऽ जाइ छी। कहलखिन की बात छै, सब आदमी छोड़िए कऽ जाइ छी? तऽ कहलखिन किया रहू, कहू ने अहीं हमरा, अहाँ हमरा कहू हम किया रहू? ककरो मुँहे सुनै छी, कतहु भोजो भात जे होइ छै तऽ लोक झिमनीके तरकारी खाइत देखै छियै। झिमनी लोकके स्वादसँ नहि खाइ छै आ नहि हमर कोनो काज परोजन छै। तऽ जखन हम कोइ कोनो भोजो भण्डारा होइ छै या कोनो चीज खाय पियऽके होइ छै तऽ लोक स्वदगरसँ खाइ छै, सेहो नहि झिमनीके लोक खाइ छै नीकसँ, तऽ हम कथी लए रहू? कहलखिन बाप रे यौ महाराज, अहाँके तऽ बहुत बड़का काम अछि। कहलखिन आँय, हमर काम? कोन एहन काम छै हमरा? तऽ कहलखिन सुनू, जे आदमी स्त्रीगण सप्तमीके जे मने आश्विन महिना कृष्ण पक्ष सप्तमी तिथिके जितिया करथिन तऽ सप्तमीके नहा खेथिन, तऽ नहा खायमे मड़ुआ माछ, नूनीके साग, झिमनीके पात एकदम अनिवार्य छै। झिमनी पातपर तेल खरी चढ़ेथिन, पितर पितराइनके खुएथिन, ओहिपर चूड़ा दही चढ़ेथिन, कटबी चढ़ेथिन, जतेक मिठाइ अमोट सब चीज। तऽ ओहिके लेल झिमनीके पात चाही। पितर पितराइनके खुआबऽके लेल झिमनीके पात चाही। तऽ झिमनी पात जे अगर नहि रहतै तऽ आदमी कतऽसँ खोजतै? तऽ अहाँके तऽ धरतीपर बहुत बड़का काम अछि, अहाँ कहै छी हमर कोनो कामे नहि अछि। जितवाहन भगवानके बात सुनि कऽ से कहलखिन ओ झिमनी, हमरा एतेक बड़का बात लेकिन नहि बुझल छलए जे हमरो ककरो कोनो पाबनिमे यूज होइ छै। कहलखिन तैँ अहाँ भागल जा रहल छलहुँ हेँ, अहाँके तऽ बहुत बड़का यूज छै। तऽ एहि तरहे झिमनीके जगह देलखिन जितवाहन भगवान। तऽ आब हम अहाँके कहब, बहुत लोकके कमेंट, हम हरेक साल ई कथा कहै छी, एहि साल नहि कहलहुँ, हरेक साल कथा कहै छी, तऽ ओहिमे बुझऽवला लोक सब चीज बुझै छथिन आ जे कोइ एगो दूगो आदमी एहन छथिन जे नहि बुझै छथिन तऽ ओ की कहै छथिन जे झिमनी आ नूनीके साग आ परठीके माछ आ मड़ुआके ई सबके बजै छथिन। तऽ हँ, हम अहाँके सबके कहऽ चाहब, हमसब कलयुगमे जी रहल छी, हमसब कलयुगमे जी रहल छी। कलयुगमे तऽ सच्चे नहि किनकर भाषा, नहि कोनो जानवरके, नहि कोनो पशु पक्षीके, नहि मतलब कोनो घास पातके हमसब भाषा बुझबै, लेकिन सतयुगमे हरेक आदमीके भाषा हरेक आदमी बुझै छलखिन। कुत्ता बिलाइ बजै छै तकरो भाषा बुझै छलखिन। तऽ ओही तरहे हम अहाँके एहि व्रतके अर्थ इएह भेल जे जकरा हमसब हरेक पाबनिमे साइड कऽ दै छी जे ई अशुद्ध छै, ओ एहि जितिया व्रतमे शुद्ध मानल गेल छै। अशुद्ध चीज जितिया व्रतमे शुद्ध मानल गेल छै। माछ तऽ हमसब अनदिना खाइ छी, लेकिन पाबनि तिहारमे तऽ नहि खाइ छी, लेकिन जितियाके व्रतमे माछ खेनाइ एकदम अनिवार्य छै। तऽ सभगोटाके कहऽ चाहब, जितियाके व्रत जतेक स्त्रीगण करै छी, सभगोटाके जितिया व्रत पूरा हुए आओर सभगोटाके कहब जितियाके कथा सुनब जरूर आओर सुनिकऽ जँ नीक लागै तऽ एकटाके शेयर जरूर कऽ देब। सभगोटाके जितवाहन भगवान की जय। अगिला कथा हम फेर जितियाके अहाँके कहब, से कथा दोसर वीडियोमे अहाँ सबके देब, तऽ अहाँ सब जरूर सुनब आओर अपन सपोर्ट अपन आशीर्वाद जरूर देब आ सभक बाल बच्चाके रक्षा करथुन, संग हमरो बाल बच्चाके अपन आशीर्वाद बनेने। जय जितवाहन भगवान की जय।